काज करैत करैत एकदमसँ मन थाकि जाइया। कनिया हे कनिया। हाँ बाबूजी। खाइ ला भऽ गेल? हाँ। लाबा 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 खाइ ला लाबा। लेथिन हाथ पैर धोथिन त। अरे हाथ पैर तऽ धोइए के आयल छी। लाबा। आ भूख बर्दाश्त नहीं होइया। देखियो तो खा के बाबूजी कैसन बनलै हन खाना। गम गम कर छै। ई कथी छै? चटनी। चटनी बनेल? हाँ, लहसुन मिरचाई नहीं हो है। हाँ। लहसुन मिरचाई प्याज। हाँ। तेकर बनेलियै, देखियो ना खा के बड़ नीक लागत। तरकारी नहीं बनेल है का? नहीं बाबूजी। ई कथी छै? उ छै चटनी। अच्छा अच्छा चटनी। हाँ। चटनी पिसल हा? नहीं, नैहरा गेलियै रहे ना। हाँ। त माँ पिसले छलखिन चटनी, त हमरा नीक लागलै त हम कहलियै कि माँ हमरा दऽ दे। हम चिखबो नहीं केलियै ओतऽ, खाली देखलियै, देखैमे हमरा नीक लागलै। त हम लेट होइ छलै त हम कहलियै माँ हमरा दऽ दे, हम ओतहिए खायब सब आदमी। बाप रे बाप, एकटा बात जे कह, तोरा नैहरसँ जे सामान अबै छै एकदमसँ गम गम करैत रहै छै, बुझल ना? कते दिनसँ मोन लागल छल चटनी खैतहुँ। नीक लागे बाबूजी चटनी? और छ ना? हाँ। कते चिकन तोहर my चटनी बनबै छै, एकटा तू छ हैं कि चटनी पूछ अते स्वादिष्ट कहाँ बनै छ? अब हमहूँ सीख के एलियै हन माँ से, हमहूँ बनेबै एहने चटनी। की भेल बाबूजी? नहीं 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 किछो किछो नहीं। की भेल बाबूजी, केना करै छी अहाँ? कथी भेला? की भेला? किछो भेला की? अच्छा खाउ, नहीं किछो। है केहन चटनी छ? है एहने चटनी होइ छै? केहन चिकन त चटनी छलै हन। केहन चिकन चटनी छै? है कनि खा के देखा त, देखा खा के। ला न खा के देखै छियै। कहलकै जे ये सारा मौरत है, खा देबा कि नहीं खा देबा? मुँह जतैया नहीं खा देबा। की कहलियन बाबूजी हम? की भेला हो बाबू? अरे सारा तू कतऽ छली रे? हां ओनिए छलियै छोड़ा रे। अरे एहि घर में हम कमा कऽ नहीं दै छियै। दै छ ना? दै छियै ना हम कमा कऽ। हैं आइ देखी तऽ ई चटनी छै जक। की भेला हो? रे जखन से ई चटनी खेलहुँ हँ तखन से जे छै से खाली पाद छूटि रहल अछि। बौआ खा के देखियो तऽ अहाँ। कथी ला खेला रहो? अच्छा चटनी में कुछ मिलायल छ हो लागे। मिलायल छै ना? हां। हमर माँ तऽ केहन चिकन पिसलखिन रह। चकठवा तहिने केहन सरल सरल रे। भोरे कहबै कि टुनकी बा के जे उठ आ जो जे छै से बाथरूम त एको बेर ये चटनी खाइ सोना होय है। चटनी खाइ सो छै? हां। मर कथि भेलै चटनी में ये? दाल भात आ चटनी, कथि के चटनी छियो? कथि के चटनी छै पुछियो न पुतौ से कथि के चटनी छै। गई my के बाप रे तुलसी बात ने बेटो एहने हवा गन्हाल छोड़लक इहो मुड़ी मचलैया। की भेल या? कथि भेलै त कते नीक त छै दाल भात छै आ चटनी छै, लोक खाइ नै छै। खा के देखो त माई जी चटनी खाइयो खा के देख। खाइयो न करी त कथि भेल? खाइयो। अच्छा है ना माई जी? बड़ी पियरगर लगले छै ना? देख किछो भेल एकरा किया ने किछो भेलै? कते नीक लगै छै। माई के त किछो नै भेलै बाबूजी, देखल गया? की भेल माई? ये की भेल माई जी? जमे के में की भेल बुझैलो ना आब केना दी मन हुआ लगले। जमे के में बाप रे बाप रे बाप रे आ की करबे के में के में बाप रे की की भऽ गेलै? ये कनिया ये कनिया लगै छै मोटर दालि नै हड़बड़ायल गुलै छै हमरो ये माई जी। ई बदल खसुआ के झूठा खेलिए तें एना भऽ गेलै। हो हो अते दिन के हमर आइ खाइ छलौ हां। आइ सबटा ई जे छै से चटनी चटनी। हां की भेलो तू सब करा ना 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 डांस करे छ? रे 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 मुड़ी मचरा रे। हौ खाली गैस पे गैस कथि भेलो? झापरे ना रे रे खाइ ला देलकन देखी कथि के दाल भात आ चटनी आ चटनी रे बड़ नीक पियरगर लगै छै खाइ में रे। रे खा के देखी ने केनी तोहर कनिया जे छौ सासुर से आनल को है नैहर से एखन कते नीक लगै छै। चटनी त नीक है, अहाँ के जूठा खेलू त एना भा गेल। हां हां हमर जूठा खेला के लगलै? की भेल? बाप रे अहाँ के के पेट फाड़ने जाओगे? वएह बात त भेलै रे। बड मोहकी गे मैं गे मैं रे यार ने हमरा गई गई मुड़ी मचरा कहि रे हमरा छूटै छै कि तोरे झूठा खेलिए त। आइ तक मार पाछुआ तो मार घुमा के पात ना बाबूजी के झूठा जखन से खेलिए त back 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 back. ये ना नहीं करना ये मर जाबिए चल यार बाबू नीक है तो गे मोगिया आ गए। हमरा की कहै छै हमरो त वएह हाल बनल है। ओ मार पागल बाप रे बाप रे आमले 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 गे भाग बाबू ओ बाबू पेट दर्द करे हो करे छौ ना? हमरो पेट में दर्द कने। बाप रे ये कनिया अच्छा ससुर भसुर हाथ में सैया बेला झोला अहाँ केहन छियै? ससुर आपको रुपया चटनी में कोई नहीं जोगिन के नहीं छौ। सही कहै छी। चटनी भात दालि छै कते नीक आ ई चटनी में लगै छै अगबे। ये की भेल ये? बाप रे बाप पानी केकरा पी गे my पानी पी लिअ ना। अब पियाही न पाइन गे गे तोहर my जे छै किछ पढ़ के देलको की ये कनिया ये जा। गे my बाप रे बाप ये कह दिए ना ये कनिया कहू ने ये किया एहन पागल छथिन ये सर हम की बात भई ये सब के सब देखै छै बाबूजी मौजी चटनी देखियो मौजी गे my गे सब my की भऽ गेलै ने my पा दे ने बेटा पा दे बाप रे की कहू अहाँ के गे my हम तऽ बेहोश हो गेल। सुनो कहै छी पेट दर्द करे गे my गे। दाल भात देलकै हमरा बुढ़वा खाइ ला ससुर के आ ई चटनी कतऽ से आनलियै ये? My घर से ले ले रही है नहीं राखल माय कुछो कह देलकै चटनी में ओ बाबू। माँ की सुनत ना, हम दोसर काम से ले, हम ई काम से नहीं, हमरा कनी दही दत ना। कन्या ई चटनी देखियो कते गम गम करै छै। देखबै चटनी कनी खा के देखू त, कनी हम खा के देखियो ना भौजी चटनी। देखियो ने कते नीक छै ये कन्या। नहीं खाओ कन्या, नहीं खाओ, नहीं खाओ। नहीं कनका खा के देखो, कनका कनका खाय में त मोन हाथ की सब पूरा कर के खा। ये केहन छियै? हमरा हमरा मुंह पर आबि कऽ पड़लै। सबके गैस छूटे छूटे लगै छौ, आब आ प्राण निकल जेतौ। देखी ग कोनो डॉक्टर होय चाहे ओझा गुनी केकरो लऽ के हम नहीं जाइ छियो। अरे बाप चटनी में ये जरूर एहिमे एहिमे कोनो डाइन जोगिन केने छौ। काजल राघवानी, अंतरा सिंह प्रियंका, शिल्पी राज, अक्षरा सिंह, जय हो जय हो काजल राघवानी। यो बाबा यो बाबा यो की भेल बच्चा? यो बाबा यो की भेल यो? यो हमरा घर में सबके एक साथे मन खराब छै यो। यो कोन डाइन जोगिन हमरा घर में कऽ देलकै यो बाबा यो। चलू चलू जल्दी चलू, की यो जल्दी चलू यो। यो हम नहीं जीवोगे। कखन गेलै एक जुगाई छोड़बा, अखन तक ने चकटबा आइल सुने जा। बाप रे बाप, एकरा माय के हमरा सबसे दुश्मनी छै। मटर के दाल उड़ उड़ जाय गे। तोरा बाबा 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 यो बाबा यो बाबा यो बाबा हाथ जोड़ै छै गे माई के माई यो बाबा यो। क्या हुआ बच्ची? पहले आप लोग ई होलै बाबा यो बाबा अब नहीं यो बाबा। एक मिनट रुकिए, आप लोग क्या हुआ बच्ची पहले आप लोग बताइए हमको, तभी तो समस्या का हल होगा। कहीं ले मर्दा कहीं ले बाबा। हम खोइछा छोड़ा छोड़ा के सब अहाँ के कहै छी हमरा भूख लगलै, आइ तीमन नहीं बनेने छलै आ चटनी हमर कन्या देलकै। बाबा त बैठू बैठू, अहाँ के सब बात कहै छी। बैठू बाबा, अहाँ सब त महका देली पूरा हम। नहीं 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 गे माई गे माई बुझलिए बाबा। गे माई गे माई हाय काने रुको ना बाबा के कह दिया ना त बाबा खेलिए आ जितना चटनी काने सन मुंह में ले लिए आ की एक बाबा यो बाबा देखियो ने भात कते नीक छै, दालि कते नीक छै। पहले अहाँ सब बताओ ना तब तो हम सही करब अहाँ सब। बाबा एहि चटनी में हमरा लगैया कि छै, जखन से चटनी सब खेलकै तखन से खाली पाकि रहल छै बाबा। बाबा यो बाबा ये मकई ले हर मटर दे दीजिए आप लोग। आप लोगों का समस्या का हल हो जाएगा बच्चा, ठीक है हम अभी कर देते हैं। करू ने बाबा यो करू ने जे छै बाबा चटनीए में हमरा बाबा देखियो ने यो बाबा बाबा बढ़िया बाबा जल्दी पहले हमरा ठीक कर दिया बाबा यो बाबा पहले हमरा नहीं बाबा पहले हमरा ठीक कर दिया बाबा हम बड़ी दुख से पहले हमरा शांत रहना बाबा बाबा पहले हमरा ठीक कर। चुपो चुपो शांति बनाओ। हम बता दिए बाबा। हाँ बता दिए है ना तो चुपिए। हाँ बाबा जब तक हम बोलेंगे जब तक आप लोग पा दिएगा नहीं हम सबका इलाज कर देते हैं। अच्छा ठीक है बाबा, ठीक है ठीक है बाबा। रुकिए ना हमको बोलने दीजिए पहले। पागल सब कहीं का, ये कौन चटनी खाने से पाद निकलता है? ये कौन सा कलयुग में लिखा हुआ है? रुक जाइए। लेकिन बाबा खेलिए चटनी तखने सब भ रहल छै तैं कहलहुँ। कहलहुँ हम ना तो हम कनी खा के देखै छी अगर हो जेतै। गे my गे my बाबा खाइ छै कहूँ हमरे आर जति दबो कि नै भ जाय कहूँ। बाबा चटनी तो बड़ा टेस्टी छै। हमरा सब के लागल हमरा सब के गे my गे my आगे आगे बर्दाश्त गेल सर आ सर बाबो गेल। बाप रे बाप की भे गेल यौ? की भेल बाबा? बाबा की भेल? बाबा का समस्या लग रहा है बुरा हाल होने वाला है। की भेल बाबा? कथी भेल बाबा? बाबा ई के केलिए बाबा अहाँ के की भेल? बाबा पता नहीं बच्चा ये कौन सा चटनी हमको खिला दिए हैं आप। अहू कहिए बाबा, ये तो पिछुआड़ा से हमारा लग रहा है हवा छूट रहा है। बाबा ये बाबा बाबा ये की करे छे? बाबा ये कौन सा दुनिया में आ गए हम, लग रहा है बाबा यो ठीक कर दिए। बाप रे बाप, बाबा ठीक करे के बदला सब बाबा को जोरी दिया यो। बाबा कहां गेला? बाबा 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 कत गेला? बाबा कत गेले रे? बाबा कत गेले? केना ठीक होतै आब ये? केना ठीक होतै? बाप रे बाप, पटकी मौगी के देखा ले जे पोया चल टुनकी बा, हमने बर्दाश्त एना को एना हमने जीवो। चल सब कोई हॉस्पिटल चल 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 रे। ए सब कोई अपन पछुए जाइत ले जात ले जात ले सब कोई जात ले जात ले जात ले।